लोग कहते हैं कि मैं शराबी हूँ, लोग कहते हैं कि मैं शराबी हूँ। यौ शराबी जी। हाँ। कहलहुँ हैं हाँ। कि अपना दरवाजा से आगा जाइत देखलियै 112 वाला के। हाँ। आ कहै छलै हाँ। लोक सब, सुनलियै या कि 112 वाला बजै छलै, एक आदमी पी के आया है, अपना बेटा को पीटने वाला है, उसी को पकड़ने के लिए आए हैं। तऽ सुन ने रे बौआ, कनि हवा अबै छै, देखै छी कते ठंडा हमरा लगैया। तऽ पहिले गेट आ खिड़की सब बंद कऽ ले, ठीक छै? हूँ? हाँ। झूठे के प्रशासन परेशान केने छै जे आम जनता के। बिहार में दारू बंद छै से नहि मालूम छौ? हँ? झूठे के तते ने परेशान केने छै जे जनता जाउ तऽ जाउ कतऽ बेचारा। हँ, ताहि दुआरे आ साथमे लाइटो बंद कऽ दिअ, ठीक छै? तऽ हम सुतै छी। खेला खाना नहि खेबै से? रे, हम बाहरे से खा पी के आयल छियै। ओ खा पिए के आयल छी ने? हँ, ताहि दुआरे हम सुतै छी, तो सब बंद कऽ कऽ सुतऽ दे। हाँ हाँ, बिहार में कते नहीं भेटे छै ऊपर। भोरे भोरे हमरा ड्यूटी जाके है ना, ठीक छै? ड्यूटी जाके है। ठीक छै, सुतै छी। हाँ हाँ, बिहार में कते शराबबंदी छै उ सरकारे के पता छै कि पूरा दुनिये के पता छै। हमरा सबके पिय के रहैया तऽ बिहार से बाहर जाय पड़ैया। आ सार एहन कोन डिलीवरी वाला या जे हमरा पप्पा के होम डिलीवरी पहुंचा दै छै। सार खाली एक बेर पकड़ा जाय, ओकरा टांग नहीं तोड़ देलौ तहन हमरा बिगड़क उम्र में हमर बाबू के बिगाड़ रहल है।